कतऽ चलि गेलै से नहि जान, बौआइत रहै छै इम्हर उम्हर। रे पटहा छै, पटहा अथी में आ गए। रे टुनकी वाला कतऽ गेलै रे? मुतना हगना इम्हर आ, उम्हर मुतली है अनि जगह सुतै इम्हर था। मुतलियै त मुतले त इम्हर के सुत न रे करफुटा। कतऽ गेल छलियै इम्हर आ रे? धारा फिरला, धारा फिरला सुत सुतै छी। अरे आरिया में जे मार छलियै के पी गेलै? हम ही पी लेलियै। हम ही पी गेलियै। सुत थुतियाय। बाप रे बाप रे, अब हो गया ई त जान के जवान भेल है हमरा। रे सुत ना, तू ना थुतबे। सुत ना, हम सुतै छी त तू थुत, हमरा डर होय है। देखियौ रे बजर खसुआ, तोही सुत इमहर, हम घर में जाइ छी। त हम धारा में देबो, भूत मर गेलै या भूत। अरे भूत कतौ नहीं छै, तू बिछौना पर लगी पेशाब करै छै, कहियो कहियो त झाड़ा फिर दै छै। हमरा धोइत धोइत बुझाइया गट्टा में हमरा जाइया। तू एतऽ सुत, हम घर में जाइ छी। तोहर थपत में हम नहीं मुतै छियै, अपने मने मुता दे। अच्छा सुन, पेशाब जे लगता हां त ई नहीं कहिए कि हमरा पेशाब लागल या लगी लागल या, त लोग सब देखतौ ना हंसतौ सुनतौ। कथी कहबो त कहिए कि माय गे हम गीत गायब, माय गे हम गीत गायब। हां त हम बुझि जेबौ त तोरा उठा के बाहर लअबौ, तू बाहर लगी दिशा क लिए। ठीक छौ? आ ठीक है त सुत रह। एतै सुतबी? हां सुत रह। त हमरा तमर ओढ़ा दे, दार होय हो। अच्छा ठीक छौ, ओढ़ा दै छियौ। सुत न एक टोट रे टुनकी वाला। त तनी हमरा औरी फोड़ दे। ये बाप के नौकर छियौ, कहै छै जे काम धंधा करैत करैत पीठी सोझ भेल या। आई पोटहा के कध के खियाबैत पियाबैत बाप रे हकर मगनी या मुतनी करैत करैत हमर देह बुझाइए जे अथी भ गेल। औरी में परथौ त भ गेल ग। रे सुत ना, हमरा उही लागल। सुत सुत त तू सुत ना, सुत ना रे तू तू पोटहा दूध पीबी की रे? सुत नींद से। रे बाप रे बाप रे, रे बाजार खसुआ, रे बाजार खसुआ देखू हो लोग। रे बाप रे बाप रे, बिछौना पर मुतले। रे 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 उतर, रे उतर उतर रे भगिया रे। कत कत मन होय कि रे झाड़ू से झाड़ झाड़ दी, झाड़ू से देखो तो लोग बिछौना पर एते समझाने छलिए त बिछौना पर मुत के धर लेलक। हमने बुझलिए अपने मने मुताइ देले रथे रथे। रे तोरा कहने छलिए ना कि तोरा देखतौ पेशाब पैखाना तो कहिए कान में कहिए कि हम गीत गायब। हां ऐसे ना हमरा कान में कहिए हम सुनबौ। ठीक छौ? सुत रहल छलिए नींद में, आ बुझबो नै छलिए आ तू पेता पे मुता गेले। ई भरा ई हमरा कोरिया बा, हमरा ना को चैन क देने या। हे भगवान, लाख समझबै छी तैयो बिछौने पर हेक दै छै, बिछौने पर मुत दै छै। हम नहीं बुझै छियै, अपने मने मुता दे। तोरा सिखेने छलियै वा ना कि तू कहिए हमरा गीत गावे के या त हम तोरा बाहर ल जैतियो, बाहर मुतते हकते। हां से तू हमरा नहीं कहले। हे भगवान, हे भगवान। बैस इम्हर। तोरा में बैठिया, कोरा में बैस रे, इम्हर बैस न रे। मुत ना, मुत ना इम्हर बैस। बाप रे बा, की करू नहीं करू रे दाई, मेरी मुत ना के। हे भगवान, एका निमन बुद्धि दो जे बिछौना पर नहीं मुत हो गई। ना अब तब जीत जा, अब नहीं मुतबो रे। कहलिया कि गीत गायब, गीत गायब हमरा कहिए से त कहबे नहीं करे। तोहर थपत याद भ गेलै तब गीत गायब, गीत गायब। चल अइली इम्हर आउ। वाह निकाला के की सुनै छी? वाह एले, वाह एले, ए चुप ना, तोरे पर सुरता छला। बिस्कुट दे ना। हां त दै छियो, बहुते चीज लौली देखै छी। इम्हर आउ ना। अच्छा जे बाप तेहने बेटा न कहै छी, इम्हर आउ ना। अये अये आइए फोन तोन किया नहीं कैलिए यार? मोबाइल में ओते बैटिक नहीं छलैया त कहली की फोन करिए, हम जाइ छी डायरेक्ट, बड भाड़ा लगै छै केना तै लेलौ बाबा। हां गाड़िए में छी अखन। बौआ नीक से छा कि ने? बड़ निमन, बड़ निमन बौआ, बड़ बढ़िया गपशप करैया। हां ठीक छै। हेमोपैथी के इलाज जे करबाबै छी बड़ सुधार छी एकरा। त करबै छी ने त और बढ़िया। की बस कहू। चलिए रे मुतना बैस बैठ बुआ बैठ हमहू बैठिया। हां हां तोरे ला ई बैगे में सब सामान लो ली तोरे ला तोले ला लावा बाबा। हां रहो रहो सुनू ना अभी कुताली। हां सब चीज है सब रे चीज। नीक से रह ना। कहलिए की हां माय के तबियत खराब छी बुढ़िया के। हां आ 2 साल भ गेलै हमरा नहिरा गेला। त चलू ना हमहू चलै छी अहूँ चलू ना। दूर अब घर दुआर ककरा पर छोड़ के जेबै ई पोटहा के मुतना के के देखतै? त बौओ के छै कनि दिखते। सुनू ना आ माल जाल सेहो छी ना। हां हां त कहलिए कि 2 साल भ गेलै हम जाइ छी माय के देख लै छी हाँ। आ 2-4 दिन में हम चलि आयब। की कहू हम एलियै ओते दूर से कहलियै जे 2 दिन आराम करब भोजन करब पेड़ा के झमारल छी। अब एलियै त अखन रहब ना। हाँ, हाँ। आ हमर सुरता लागले रहते कि माय के देखा नहीं गेली नहीं गेली माय अच्छा के देखा। ठीक छै हम 2-4 दिन में चलि आयब। की चलि एबै ने? हां चलि आयब। आ कहलियै कि भात आ बैगन के तरकारी बना देल छी मुरई रख के। अच्छा तब त जाय जाय है। अहाँ अहूँ खायब हाँ। मुतनो के खुआब। अच्छा ठीक छै दुनू बाप ते हम खा पी के मोनो रहब। कनि बहल जायत की। हां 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 ठीक छै। और सब ठीक छियै ने? सब ठीक छी एकदम। मुतना बाबू के परेशान नहीं करियही। आ सुनू हाँ। दोकानी चीज नहीं देबै खाय लायक। कथी देबै खाय लायक? हाँ। तू त दै छी पेट कनि कनि बहैत रहै छै त दोकानी चीज जे देबै त गड़तर हम छलियै त खींचै छलियै। हाँ, हाँ। अहाँ से नहीं होत ना। की कहले रे मुतना? तू तू त दै छी रे हम नानी से जाइ छी भेंट करब। नहीं हमहू देबै। देख देख लियौ एकरा माला फुसला के राख। ए हम छियै रे हमहू देबै। रे सुन ना नानी गाम नहीं जाइ छियै रे। अहाँ त बादर खासुआ के मार बाप नहीं मारियो नहीं मारियो नहीं सोच कर तोरा चलते नैरा सब नहीं जाए रे। हां सुन ना सुनू ना एकरा कहै छी कि हाथ में जाइ छी। अहाँ त कहि देली नानी गाम जाइ छी। की जाने के लिए रे मुतना रे चुप ना रे सुन ना हम हाथ पर से अबै छी ठीक छौ तरकारी लेके। अरे फोफी लेने तो फोफी फोफी लेने वो झिल्ली मुड़ी लेने आब दू गो ला लिया ना दे 2 गो। आ बाबू के निक निक चक्का तर के देबे ने खाय ला। माथो ला लिया। हां माछ खेबी? हां ठीक छौ। नहीं नहीं होतो बुआ नहीं नहीं होतो तोर मम्मी नहीं नहीं होतो तू स्थिर से रह ना। ये हाँ। अही वाला बैग में दू दू साड़ी रख ले छी की? अच्छा ला ने सब बैग सुधा ला ने जाओ। हां अहाँ के कपड़ा सब जे या हाँ। से निकाल के रख दे छी। अच्छा ठीक छै राख दियो हमर वाला। हम दुनू बाप दे ताले रहबै स्टोप पर भनसा आते गैस सिलेंडर पर। त अरे ठेर भेले रहै छै सब दिन ठेर भेले रहै छै। लिया त अथी हम जाइ छी की? जाउ ना जाउ ना हाथ देखियो बुढ़िया के देखब पहिने। हां ठीक छै जाओ जाओ नहीं जमुना चलि आब 2-4 दिन में। ठीक छै त धोरे में तरकारी लेबी? हां धोरे में लेबै। अरे किछो में लगौते तो कोन जरूरी हौ? भाता ले लिया दे तुल तुलाइत रहे है। रे 60 रुपया किलो छै ओहो नहि भेटै छै अखनी बड महग छै। अरे बौआ अते टा जे भ गेली आब त नहीं टा नहीं छी तू आब त दुनू बाप ते सम बुझै छी ने। हम बड़ी ता त नहीं आ कनि ना कर के जे पोछि लेबी त नहीं हेतै। पोछि लेतियै हैं ये रे भाई रे भाई रे भाई पोछे कपड़ा लगा कोनो अलग पोछि ले कि चाटिए ले है। हम तातिए ले जी रे भाई जोप ना बड़ दिक्कत हमरो मन फराक करबे एली दिल्ली बम्बई सब कनि सफगर में से तोरा देखै छी त दिमाग फेल भ जाय। ए तनी तनी त मीठा तनी त नून थरायल लगे। ए बौआ अरे ए भैया हमरो मन बेकार करबे। एक त भगवान दै नै छलै आ देबो केलकै त ई उखैड़ ढाबर धऽ देलकै भरि दिन रहै छै मन खराब भेल। बेकार हो ए बंद नै कर एकरा। बैगने तरकारी बुझाए खाली बैगने तरकारी बुझाइ छौ। ए बौआ बिछाउन करै छियै आइ जे भरि राति दुनू बाप ते आराम कर। ए बाउ हम थूते छिया आ मथर करते त तू मथर के मारिय ईटा ल ले एगो। हां ईटा बा नहीं पत्थरे ल ले छी बा ढेंगे रखने छी मारिए ले। हां एगो ठेंगा ल ले थार बड़ी कत के काट लेत रहै छै। हां करती त तू चिंता नहीं ने कर तू सुत ना। हम की करिए यौ एगो बेटो छै त बेटो ढहले ले भ गेलै। आब करिए त करिए की आब की ओकरा जे समझा बुझा के ओकर मम्मी चलि गेलै आब एकरा समझा बुझा के नहीं रखबै त सेहो काम खराब भ गेलै। आब जाइ छी कनि आरामे कऽ लै लए हमहूँ कनि कला सुतते छौड़ा त आब हमहूँ कनि कला आरामे कऽ लै छियै। ओ टांग बनी राख न देहे पर टांग धऽ दैए केहन अब ढंग अछि। के की भेलौ कहता गीत दे। अरे मारब 4 से देखै छ की रे एगो जे 12 बजे है राति 12 बजे में गीत गेबी त कहते फल्ला के बेटा गीत गबे है। सुत सुन अखनी गीत गबै नहि भेलैए उठा देबो गीत बेर में। आ सुतले अरे रे बाप के बेटा रे भाई की भेलौ दीद दे रे भाई की काटि लेलको रे दीद दे कथी काटि लेलको दीद दे रे भाई कथी ला गीत गबही रे रे बोय रे भाई ले दीद दे रे भाई गीत नहीं ना गा रे अखनी बढ़ रहे थे ये दीद दे रे मोर चोरी के रे सत 4 दिन से मैं बाहर से अली ट्रेन में आँख नहीं मुनाल ग आ कहै छै गीत गायब गीत गायब अते रात के गीत गौतै गीते गेबी। अरे तो कतऽ गेबी गीत रात के जे गीत गेबी तऽ लोक हमरा हँसत हमरा काने में कहत कनी जोर से हले सुत हमरा काने में दुनू बाप ते सुतले में गीत गा तोरा कान में गीत दबिया। हाँ गा ये है वही रे तू रे भाई आरो बुढ़चोदी के रहे हरा रे भाई के गीत के बदलाक में ये है छे कान में मुत नाय कहै छह रे रे भाई कहे के तोरा लगही करब कि गीत गाब ई लगही काने मुहे देखी त सौंसे ते लगही कह देला। आय हम एकरा कहै छै गीत गाब ये के कहै छली गीत गाब आरो वही त सौंसे देख तू खराब कह देला कहता मुंह में रे भैया नून छड़ाई नून छड़ाई नून सब जहर छौ लगही।